पथिया बेच बेच झुमका गढ़ेबै आ झुमका पेहरबै जरूर, अरे बहू के नथिया गढ़ेबै जरूर, ए राजा मत रह दूर, आ पथिया बेचे जेबै भागलपुर, ए राजा मत रह दूर, आ सूप बेचे जेबै भागलपुर। एते खर काटि के लेलियै हन, जाइ छै सबके पथिया बिन्हबै आ बिन्ह बिन्ह के नथिया मंटीका बुलकी अपना कनिया के गढ़ा गढ़ा के देबै, जब पहनतै तऽ बाप रे देख पड़ोसी जलि मरतै, तते नीक नीक देबै गहना गढ़ा गढ़ा के। जाइ छै लेट भऽ गेलै। जाइ छै आब घर पर दनाइ देला जेबै, बूट लागल यऽ, जाइ छियै। धनिया धनिया धनिया, कथी कहै छै बाबू? दनाइ भेलै खाना? हँ, खाना भऽ गेल छै। बौआ कतऽ गेलै? ओ ओनहर चौर दिशा गेल छै कि कतऽ गेल छै हमरा नहि थाह छै। बौआके बजाउ ने। आ या अङ्गनामे नहि छै तऽ कतऽसँ बजा देबै? गेल छै भरि साल कतहु बाहर, बढ़तै ने दै छै हम खाइ लए बरू। न ने जेबै मौसी से भेंट करऽ। कतऽ जेता? मौसी से भेंट करऽ। मौसी से? हँ। हमर मौसी नैहर से ना? के रसीली रे लोगवा पागल कहेला। भैया एलै तऽ देख बाबू। हँ। ई नया नया कपड़ा पहन के कतऽ जाय के प्लान बनेल छ? बौआ रौ, आज जेबै मौसी से भेंट करऽ। हमरा मौसी से? हँ। ससुरारि जेबह? हँ। की बात है हो? कहतै आबै ले। के? तोरे मौसी। हमर मौसी तोरा कहलका आबै ले? हँ। बुझियौ बुझियौ, हमरा तऽ नहि फोन केलकै या। केकरा हमरा मोबाइल ना। पर फोन केलकै? हमरे मोबाइल में। देख, खाना पीना खेल हा? नहीं, धनिया के कहलिए दै ले, कहते दै छी। दियौ ने तऽ बाबू के खाना दियौ ने, जेतै नानी गाँव, मामा सबसे भेंट कऽ लेतै, खाइ लए मौसी सबसे भेंट कऽ लेतै। नाउ धनिया। हमरा तऽ देखै छियै पथिया हेतै, बिनै के है काम। पठा दियौ ने। सबटा अथी एकदम। बौआ रे। हाँ। बियाह देखियौ। जीजाजी। मौसी। गोर लगै छी। गोर लगै छियौ। खुश रह रे। देखियौ बाबू कहै छलै तोरा यहाँ जेतौ। हमरा यहाँ? हाँ। तऽ हमरा एक बेर फोनो नहि केलकै, तऽ बड़ नीक छै जे अपन जीजाजी अइते रहत, हम नहि थे। बौआ रे, लबका धान भेलै हन। हाँ। तऽ चूड़ा कुटेलियै आर कहलियै कि जे हमरो धिया पुता खेलकै, आ जाइ छी अपना बहिन बेटा लए लऽ कऽ, आ कनि कनियो सब छै। आइ हमर बहिन रहै छलै तऽ चूड़ा के जखन हमरा धान कटबो नहि किया करै तोड़ै छियै अहाँ? तखनी बहिन हमर चूड़ा लऽ कऽ बोरा में लऽ कऽ दौड़ै छलै। हैं, किया टोने छियै? जीजाजी। हँ। कोना नहि कनिए, जब हमर बहिन जिंदा रहै छलै तऽ कहियो नहि हमरा ससुरारि में रहऽ दै छलै, आ कहै छलै ललमुनिया तू जा, हम रहबो ता तू हमरा लगन रह। कहियो ओते नैहरा में नहि रहऽ दै छलै, अहीं ने बिदारी कऽ कऽ दै छली। हँ, आ नहि जानू। यौ जीजा, यौ जीजा। नहि जानू। रब दे रोड में आनिए होइ छै। यौ केना रोबै? देखियौ बाबू आ काने लगलै। बाबू, इहे चलते मौसी हम तोरा नहि आबि दै छौ अपना दरवाजा पर। बाबू आ काने लगलै। आ चुप ना, जेकरा जाय के रहै मौसी, तू सब दिन आबै छियै कन्ना रहट हमरा घर में शुरू भऽ जाइ है। हैं, बुढ़िया चलि गेलै टीवी देख के, तऽ ओकरा याद करनाइ जरूरी है। हैं, ओकरा जाय के छलै, 4 दिन के मेहमान छलै, चलि गेलै। ओ तऽ जा जिंदा रहबे ता बहिन के स्नेह छूटै छै। ओ बुझलियै, तू बात के मन में चापि के रखना। तू जानै छी बाबू केना घुट घुट के जिंदगी जी रहल है। बुढ़िया गहरे गहरे घुस के तऽ रहै छलै, तैयो बुढ़वा लए प्राण दै लए तैयार छलै। आँय, फालतू के तू जे केना रोट करै कनिया छी। लबका धान के चूड़ा छै, कहै छै कि मोरे माय और जिया मौसी आधी रात खियावे बासी भात। तऽ बेटा हमरा जे छै से बहुत तोरा लए अथी होइत रहैया, याद आबैत रहैया। अच्छा छोड़, ओ सब बात खत्म कर। सुनू। हाँ कहू ने। मौसी के लऽ जाओ घर आ खाना पीना खिया दियौ। अच्छा। जाओ खाना पीना खिया। बाबू हाँ। चल अपना सब बथान बौआ पकड़ रे। पैर हाथ। जी। चलो। भौजी। अपना ले चलो। दाइ गे। मौसी गे। हाँ गे गोर बाबू। लागै छियौ, गोर लागै छियौ। केहन छी? हाँ, नीक। कते गो भऽ गेलै? देखै छियै फुटि के जवान भऽ गेलै। सुन ना मौसी, धरा एकटा हाँ रे बात कहै छी। बियाहियो हेतै तऽ 1 लाख रुपया चाही। हाँ, दिन समय खराब है, देखै छी छौरी लट लट करैत रहै। कहलियै बियाह शादी करा देतै कोनो छौड़ा देखे तऽ से होइ नहि हो। लड़का आर देखियौ तऽ अपना गाँव दिसन। ठीक छै बौआ, देखबै एते धरफड़ी से हेतै? आखिर हुन बहिन चलि गेलै, आ कतौ के नीक घर भेटतै, नीक दुल्हा भेटतै, तखनी ने हम जे छै से हाँ, बात घर करबै। बर कम से कम बढ़िया रहे के हाँ, चाही। अच्छा ई कान में दऽ देलही ने बौआ? हाँ, कम तहन देखी बात है। चलू। मौसी, कते दिन के बाद आबै छी। हमर माय हमरा छोड़ि के चलि गेलै, भगवान के प्यारा भए गेलै लेकिन तू नहि आबैत रहै छी। दाइ एहन बात नहि कह। हमरा भौजी की नहि करियै? मानै छै, हमरा हमेशा गैर फौजत दैत रहै छौ। भौजी के जे छै ने से बच्चा भेलन ओहो देखऽ पड़ै छै, फेर भैंसी छै, की करियै? खाइयो लए नहि टाइम से दै छै। ठीक छै, कतऽ जीजाजी जाइ छथिन? जाइ छै दूरा पर लऽ के जाइ छै बाबू के। अच्छा जैते जीजाजी। हाँ। कतऽ अहाँ जाइ छलियै? अहाँके साली अहाँके घर आयल आ तब सालीके छोड़ि कऽ तब अहाँ जाइ छलियै। पहिले कहियै ललमुनिया कतौ नहि अहाँके हम जाय देब। हाँ। आ तब अहाँ जाइ छलियै हटिया पेठिया घुमबै छलियै, गाछी हजरा गाछी घुमबै लए लऽ जाइ छलियै ने? हूँ? हाँ। आ तब हमर जीजाजी जाइ छै I love U टूटू टूटू। आ केना हिंगियाइ छलियै? आ इएह हँसी अहाँके, हाँ। इएह जे छै सकल सबटा गे हमरा मौसी, बातचीत बाद में होते रहते, अभी 2-3 दिन अभी ना बाबू। हाँ बा। कथी अभी तू सीट फिट करे छै? बुझलिया तू जीजा छ ई साली है त बातचीत होबे रहते। चल 2-3 दिन चल। मौसी के आब जाय लए नहि देबै। हां हां एते रहते। जो पहले खाना पीना चल गे खो। मौसी, चल। चल दूरा पर चल, चल बथान पर चल, हाथ धो के आबै छी। लेन मौसी के जे एकटा लड़का देखे आ एहे लगन में जे ओकरा बियाह शादी कर दी तो हाँ। की हाँ, हाँ। तोरो टेंशन हटि जेता माथ पर से, हमरो टेंशन हटि जेतै। हाँ, हाँ। एहि दुआरे के बुझै छै आइ काल्हि के कनिया मनिया सब जादे नहि देखे चाहै हाँ। ननद के देखे चाहै है नहि। आ कुमार बार है बियाह शादी भऽ जेतै तऽ टेंशन बुझा माथा पर से हटि जेतै। तो हाँ। हाँ तो हाँ। तें दुआरे चल चल। चल पैर हाथ धो ले दुनू बाप बेटा खाब आराम से। हाँ, चल। गे दाइ गे दाइ, हमरा तऽ पेट हड़बड़ा लगलै। कनिया के कहली, कनिया के कहली एते तरुआ नहि खेबै, आ से तते तरुआ भुजुआ खिया देलकै से हमर पेट लगै छै आब हड़बड़ करै छै। कतऽ जाइए नहि जाइए हम से नहि जाय। गे माय गे माय, एहन हूँ केना कऽ जेबै? आब कोनो उपाय करियै, कतऽ जाइए? मैया के मैया, कनिया मनिया छै, हमर बहिन रहै छलै तऽ कतौ बैठ जाइए। एतऽ नहि नहि नहि, एतऽ केना की करबै? गे दाइ गे दाइ, एहिपर केना कऽ बैठबै? एनिया जे छै मैया के मैया, की करबै आब? ई बाप रे, कतेक माय के माय, केहन रहै तरुआ से नहि जान। अगबे तेले दऽ कऽ बनेलखिन। कहलियै कनिया ये एक थारी नहि खेबै, आ से पापड़ ओ पैकेटके पैकेट फराइ के। की करियै? एक काम करै छी, एही पर जे छै से कऽ लै छियै, नहि पता चलतै। आह गे माय गे माय, आह आह बाप रे, कते गन्हाइ छै। कहलियै गे कनिया एते तरुआ नहि दिअ, एते पापड़ नहि दिअ, आ तकर बाद देने जाय दालि देने जाय आ सबटा जे छै भात। 2 थारी भात खा लेलियै, 2 थारी तरुआ खा लेलियै, 2 गो पैकेट पापड़ तरि लेलकै, फेर दनौरी पनौरी रहै, आ से हमरा लगैए पेटामे। आ गे माय गे माय, जाइ छै चूल्हामे से छाउर निकालि देबै तब निपल पोतबै आ भनसा चढ़ेबै। मौसी आयल छै, ओ नींद जेना नहि टूटैए, आँखिमे नींद लगलैए। देखै छी रातिमे जे तरुआ तरलियै कते पिठार छियै हरा गेल तऽ कथी छै? ओते पिठार तऽ हरायल नहि छलै, तरुआ तऽ हमही तरने छलियै। छियै कथी दै दैया के दैया, ई कथी छै? तऽ गुँ जकाँ गन्हाबै छै कहाँ? ई भैया खौकी सब आबि कऽ होकि देलकै। मौगी हगलकै कि मुनसा हगलकै कि बच्चा सब आबि कऽ होकि देने छै? किया ने गेलियै? लगै छै खरू मरू आबि कऽ हगने छै कि की बच्चा सबके खिया छै? नहि जन्मे जन्माय लए संग खौकी सब सकै छै आ पतवाल करै लए नहि सकै छै जे जाकऽ कतौ होकि मुति दै छै। आँय रंडा रंडी सब आबै छै, हो गेलै बजर खसुआ सब गानमे बजर खसल छलै खरहुइन सबके एकदम से ले कहतै केना कऽ कर कथी करबै, किया हगलकै आ नहि भौजी, हगलकै? की आँय? भेल? भोरे भोरे एना हल्ला करै हाय, छियै? कथी कहै छियै? केना हगलकै, केना के यहाँ हगि देलियै? या भरि राति भरि दिन ठुसत रहै छै आ भोरे भोरे चूल्हा पर हगि देलियै? अच्छा हमर नाम लाज लगबै छियै? शरम नाम के चीज नहि। नहि, ई जींस पैंट 24 घंटा पिन्हने रहै छै आ बाड़ी जाय लए अहाँके गाछी बाँस जाय लए डर होइए जे चूल्हा पर हगि देलियै? आँय? अहाँके काम यऽ, अहाँ हगि दै छियै, हमर नाम फसबैत रहै छियै। ए, खाय लए एक हाँड़ी के खाइ छियै, गाय माल सब अच्छा। धकेल के खाइ हाँ। छियै। आँय, खाइ छियै हम, कऽ, अहाँ आँय? नहि खाइ छियै, अहाँ तऽ देख छियै नहि घुरि खाइ जाइ छियै छियै हमे, हम नहि खाइ छियै। यहाँ देखो हाँ, तऽ नहि हगबै खाइ छियै। एक हँड़िया। देखै छियै ओतऽ जे से अहाँ छेरकत्ता हटि जा पकड़ने छै। छेरकत्ता तऽ अहाँके पकड़ि लेलक यऽ जे अहाँ लाज छेक दै शरम छियै। एको रतना नहि छै। सब छै कि नहि छै हैं अहीं आयल हेबी ना हमे आयल हेबै हमे हगने छियै पर आओर की? ई नहि एकर दिना बजैत ला शरम छै कि नहि छै एकटा बूढ़ पुरान भऽ के जे एहन भाषा बोल छै हाँ। भनसा भात करै छै हमे हम नीक सब पोच करै गाछी में जाइ छियै अहीं है आ आयल हम हेबी नहि जाइ छियै गाछी मे कतऽ जाइ छियै छियै हेक देने बा आय। फालतू में ए दुनू टा बाप बेटी एकदम से तन फन नहि देखाबू बाप बेटा बाप बेटी नहि उठता कथी के लड़ाई झगड़ा सब भऽ रहल है? कथी कथी के लड़ाई बाप बेटी? ऐ, कथी के लड़ाई झगड़ा सब उठतै कथी के लड़ाई झगड़ा भऽ उठतै रहल है? नहि। कथी के आ, लड़ाई लड़ाई झगड़ा? यै, ओन्ने देखू ने देखी बजर खसुआ यहाँ कनन के भोरबा में उठ के हेकले सबसे बेसी घर में पर्सन पर पर्सन पर्सन पर पर्सन लैके यहाँ खाइ छियै सबके भैंसा मारि मारि के यहाँ खाइ छियै ई तऽ अच्छा। पेट धोइ धोल जाते ताके निकालने छियै से कोनो लाज शरम होइए जे ई भोरे उठ के हगने छियै ओते छेरकट्टा है जेना पकड़ने छै गैर में चूल्ही पर है के देने है हेक देने छै ऐ हाय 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 आइया अरे बाप रे बाप या के हक दे रहे चूल्ही पर के के हक दे रहे चूल्ही पर हैं? अरे यहाँ हगने छै के हगने छै हम हक दे छी ते बाड़ी झाड़ी खेती पथारी आ बसबार छोड़ के हम चूल्ही पर एबे हो गेला बाड़ी झाड़ी हम- मारे छै हो गेलै यो गे। बाड़ी झाड़ी जा के हो तोरे गेलै। काम होत मौगी हमार। कहीं चिकन मौगी चो निया रोदा में धल त देख ओकर करनी वो अपने तोरे हटे काम ला होत है तू आयल हक हेतै ने होबी। हाँ वो अपने एक डेरारिया डाल छै हाँ। अपने हटि दै छै सबसे हाँ। कम तऽ दुनू हम टा घर अपने में खाइ आदमी छियै, ना अपने बचबै खाइ छै। छियै। अच्छा तो तू कम खाइ छी त हक कमे हबी हाँ तऽ अपने हगै छै अच्छा। एते छेरकटा हटि नहि माछ हगै छै मछली हमे डालै सबसे बेसी छै। यहाँ खाइ चुप छियै। चुप बौआ हाँ। माछ मछली डालै छै एक डारिया आ ई छेड़े छै हाँ बाबूजी है के केना खड़ा छै आ नाम फसबै छै हमर गे छोरी गे तूरे हगली हां ऐ हमरा की कहै छौ रेखा तोरे दनिया आयल हेतौ हटे अच्छा बा हमर कनिया हो गेल आबे माछ मछली हाथ पर छ आयल छ हाँ। एते एते डालै छ हटि दै छ तोरी पर हमरा त तोरे पर शक बुझा रहल हाँ है जी। जब तोरा नहीं पचै है त सर। कचरी मुरही आ ए, बोरी किया सर, खाइ छ सर। कहै छ चूड़ा के भुजा नहीं खाए त चूड़ा के भुजा खाए लगै छ अपने दनिया एते टा आरिया डालै छ ई गोरही पर ऊ डोह में ऊ डोह हमरे में डालै गुड़ छै शरीर भऽ गेल छै ऐ, गुड़गुर्री हमरा हरहरी आरी पकड़ने टकर रहै धारा छै, पिला देखी जाइ छै हाँ सब मिलके हमरे बहू के नाम फंसा हाँ, दे तोरा हमरे बहू के नाम नहीं फंसा नाम दे डबो तू नहीं डबो हगला हाँ कर तू नहीं हगला हाँ नहीं। तोर बेटी नहीं हगला का नहीं। या मौगी तू नहीं हगली हाँ ना हम गाय अब हम हम त हम त हमरा हगबे नहीं लागै छै केलियै तूहे त हगले। गारि दै छै जे हगले हाँ, होतै तकरा लखवा धऽ लेतै हाँ, धऽ भुसप्पा काटि लेतै हाँ, काटि साँप लेतै। काटि लेतै हाँ, बाबा हाँ, सिर उखड़ि जा जेतै भने निकाल भकन्दर भऽ जेतै जे हाँ। हगने होतै चूल्ही पर हाँ। देख त, चूल्ही लक्ष्मी सामान होय लक्ष्मी सामान एहि पर देखो केना केना लोक खाना बना के खेतै हगने छै आ कते। ताहि पर छेड़ देलकै हन टाटी पकड़ सैया ले डाही बेटवा डाही के बेटा बेटवा बेटी डाही की सब आ खरूबा सब जे हगना त ओकरा गाय में बीमारी छुइ लेतै आ ये जो मौगी हगना त ओकरा पकड़ ले छलवा पकड़ के लेतै बीमारी जमन की बुढ़वा के एकदम से गाय में हरहरी बीमारी चुप बात शांत कर की हो ई घर में तऽ चारि आदमी छियै हाँ पाँचमा आदमी तऽ और कोई नहीं है ए मौसी आयल छै ना तऽ मौसी थोड़ी हगने होतै बड़ो हाँ अपना मुसी तऽ बुझली ना हाँ ये ठीके बात मौसी का हम हाँ। बजा के लाबै छी बजे ना बजे ना तऽ कहीं मौसी एक बुते हगा गेल होते धोखा धोखी में की तऽ चूल्ही पर कहूँ हगतै एकरा पेट खराब रहे तऽ चूल्ही चौका बर्तन बासन नहीं देखै है नुए बस्तर में हेक दे है एकरा हगा जाए रे बौआ रे ये केहन बात है छोड़ी गेलै कहै ले हमरा हम उठबे न करे रे मौसी भैया देखो न की भेल रे बौआ कल्ला उठैला इधर सुन। कांच नींद में हमरा जे छै इधर सुन ना सुन ना की? कहलियो मौसी गे चूल्ही पर तू हगली हन बज्जर खसरे केहन बात बोले रे आँय बहिन बेटा भऽ के एहन बात जे आइ तक हमर बहिन रहए तऽ एहन बात नहि बाजै छलै आँय हम ने हमर जीजाजी आइ तक एहन बात बोले केहन बात बोलले रे की भऽ गेलो तोरा आरके रे गे देखी ना के डकहा चूल्ही पर कथी के पकड़े बेटा बेटी धिया पुता सब चूल्ही पर आके हेक देलकै हन हम की जाने गेलियो रे तऽ हम चारि आदमी छियै चारि आदमी में से कोई हगबे नहि केलकै एकटा तू छी तें ने तोरा से पुछलियो बौआ आइ जे कहै छै कि जे 12 बरस पर अगर आबै छलियै तऽ हमर बहिन जे छै कते आगे स्वागत एहन कहियो नहि आइ तक नाम लगेलकै रहे लेकिन तू हमर बहिन बेटा केहन छी बेटा छी कि कठ बेटा छी रे नहि हगलियै तू नहि रे लेकिन हम मौसी कैला एगो हगबै? बात कहब आ जहिया से हमर अंगना अहाँ नहि आयल छलियै तऽ कहियो हमर चूल्ही पर कोई नहि हगै छलै अहाँ एलियै रातिमे आ देखैयो भोरमे हगि ठीक छै तऽ हम देलकै। जाइ छी नहीं नहीं कतऽ जाइ छी? मौसी मौसी हे, कहियौ पता ने छौ किछु। ई ई हमर जे तू भौजी नहि ने हगली नहि हन अरे तोहर बहू की कहै छै जहिया से अखन जखन से एलियै हन तखन से तैं अरे हगा पनिया गेलै। मानिया ओकर बात के तू बुरा न मान तू खाली कई दिन हम नहीं हगली हन। हे, तऽ नहि नीके रे हम बात कैला कहलियै। हगबै नहीं हगली है ना अरे ठीक है जे हगनी होते तोरा लखवा धर ई खरुआ खरुबी के धिया पुता सब ओकरा कैंसर पकड़ लिया बाबा सिर ओकरा उखाड़ लिया ओकरा लखवा धर लिया भूसप्पा काट लिया देखी देखी ए नीचा तू हमरा किया घीच के लाबै छगे मौसी? बौआ रे, हैं? कते तो तू हो गारि दै छै, तू तो हमर जे सोहदरा अपन जे छै से सोहदर बहिन बेटा छै। हाँ, आँय, तऽ तोहर गारि नहि दियै। घरवाली गारि दै छौ, हमर जीजाजी बूढ़ भेलै, सठिया गेलै, आँय, हमर बहिन बेटी नहि बुझै छै, लेकिन तोरा तऽ मजबूरी बुझैके चाही, तू तऽ हमर जे सोहदर अपन बेटा छै। तऽ आँय, गारि हमर किया बहिन नहि के। देबै? तू तऽ चूल्ही पर हगली नहि तऽ गारि किया नहि देबै? आँय, कोई जाय सैया डाही बेटवा डाही के धिया पुता सबा के हेक देलकै आ फेर ए चूल्ही पर हेक देलकै, घर में हेक देतै, हरिया बर्तन में हेक सैया देतै। डाही बेटिया डाही नहि कही, कहलियौ कि ततेक ने कनिया तरुआ भुजुआ हमरा खिया देलकै ने। हाँ। 2 थारी भात रहे, 2 थारी तरुआ, 2 पैकेट जे छै से पापड़ तैर कऽ खिया देलकै, से हमर पेट गड़गड़ा गेलै। तऽ नहि कतहु भेटलै, से जाइ छलियै तऽ ओतहि जे छै से हमरे बुते हगा गेलै। अरे बाप रे बाप। अरे चुप, के छै रानी सब हो भैया, गारि दह ना। चुप चुप। आँय? कथी लए चुप करै छै यै? चुप मौसी, तू केहन भऽ गेलै? तोरा से हमरा ई उम्मीद नहि छल। आँय, हम जे बुझती कि हमर मौसी घर हगनी हत अपना दरवाजा पर आयै, टपकी नहि देबौ। कथी कहै छै ई उम्मीद नहि छल? कथी कथी भेलै? अरे बाप रे, हम आयै, सुनि गेलियै। बौआ बौआ नहि बाजी, हमे चुपे चाप चलि जाइ छी। आयै, चुप चुप। तऽ खैने से केना फूसी कर काना जाउ? फंस के की करबै? की करबै काना फंस के? कथी भेलै? ये शांत रहू, कथी लए गारि दै छियै मौसी के? तेते नेहा खिया देलियै तरुआ भगरुआ पापड़ तिलौरी सब। हाँ। जे मौसी के पेट खराब भऽ गेलै। तऽ खराब भऽ गेल तऽ की भऽ गेलै? तऽ मौसी चूल्ही पर हेक देलकै। गौ बाबू, सभे हगने छै। उहे हगने छै। ओ भैया, बाजार खसल छलै, हेक देलकै एकदम से। आँय, लाज शरम नहि कुछो भेलै? करै छै, हमरो कोई कुछो कहतै? फुसुर फुसुर की करबै? तोरा सबके बात समझे वाला नहीं है। जो तू घर जो, जो घर जो। बाबू तू एता की करै छ? जा जा, बात हम बुझि गेलियै की हगल के नहि। सर के आयल छलै नहि आयल छलै अहाँ बुझलियै के हमरा किया बतबै छियै? तऽ भगेबा नहि। के? बात पकड़ा गेलै, धरा गेलै, के हगल के नहि हगल। के छलै? के छलै? हँ? के छलै? आँय, तोहर साली छलै घर हगनी, और के तोहर रहता? सारी छलै? हाँ, जाके पूछा। तो बा। पूछा। साली। हाँ जीजाजी। तोरही पर किया होइ छै? जीजाजी। हाँ। की करियै, ततेक ने अहाँके पुतोहु तरुआ भुजुआ खिया देलकै ने। हाँ। से ओही से ओते पेट गड़बड़ा गेलै, तब कतऽ जेतै, तें हगा अनो गेलै। सुनू ने। की? धारा पिलियै तऽ डाइन दहलियै? नहि, से तऽ नहि धोलियै। किया? कतौ पानिए नहि छलै। डर पर जाउ, जाउ। कल पर। जाउ जाउ। यहाँ घिनबै लए आयल छल यहाँ के मौसी। है तऽ हम बुझलियै की ने? जाने गेलियै? घिना आब हम की सफा जाने करू। गेलियै? दुनूटा बाप बेटा मिल के सफा करू हमरा। हम नहि साफ करबै। के करतै तऽ? अहाँ साफ करियौ। सफा करू। बाबू। हाँ। हमर कनिया तऽ नहि पोछलकै गू। हाँ। आ हमहूँ नहि पोछि सकै छियै। हाँ, हाँ। तोरा तऽ साली लगता ना। हाँ, तऽ हम तू गू पोछि दह। बैठ दे। हाँ, पोछि दह, पोछि दह। बैठ दे छियै।